से मेरे जिंदगी में आना। चलो यार। तुमको से घर आज है जाना, धीरे धीरे से मेरे जिंदगी में आना, तुमको से घर आज है जाना, बाबूजी से मुँह ना लगाना, तुमको से घर आज है जाना। बाबू, बाबू हो। उधर उधर, अभी उधर उधर उधर। की भेला? आइ हवेली में प्रवेश करे से पहले पूरा हमरा हिसाब चाही, हिसाब किताब। देखे नहीं चाहक? हाँ। एगो खटिया देलका आ तसला में जे देखे चाहक, एक तसला दही है आ एगो हैया। कते जिद के लिए, झगड़ा लड़ाई के लिए रुसलिया ओ तो बकरी हैया एगो देलका। बकरी? आहा, धरा ना बाबू, कन धला ना। इतना चीज में तू किया राजी भ गेलही आ गे? की करिया बाबू, दै के राजिए नहि होइ छै तऽ हम की करियै? आँय, ओहो रुसलियै तब देलका एगो खस्सी। ठीक से खड़ा कर एकरा। हाँ। जा, पाठी आ पाठी। खस छोड़ एकरा। गिरे है, ठीक से रखा। ये हमरा तसला धराउ ना। अरे। हाँ ये। आय आय कन्या, पूरा हिसाब हमरा जब तक नहीं दे, आई हवेली के अंदर में नहीं जा सकै छी। तऽ बाबू, घर राखा ना पहिले सामान के। ओ तू बड़ चालाक आ हम बुढ़बा के बोल छै ना, के बोल छै? तऽ सामान के कथी ला बाहर में रखबा? कनि घर राखि ले ना। कुछ नहीं बात होतो। ये। पहले हमरा सामान के पूरा भेल। जथी दे। कथी कहै छथिन बाबूजी? अबिते अबिते हिनका कथी के हिसाब दिए? कथी के? जे सब गछने छल अहाँके माय बाबू सब, ओहिके बात कर रहले बाबू से। उ सब सामान के हिसाब दे हमरा। की गछने सब छै देलको तऽ आ अहाँ की मना सब कऽ देलियै बाकी? ने कि अहाँ खाली अपन बेटी दऽ दी। हाँ रे, तू कहली बा? नहीं बाबू, नहीं हो। आ? ना। ये तू ये मत, तू क्या कही ना, खाली बेटी दऽ दिया। बाबूजी, रिश्ता तऽ लगलै। नहि। ओहिके तऽ- बाद से बतियाए लगलखिन खूब आ जब बतियाए लगलै तऽ हमरो माय बाप समझलकै कि बतियेबे करै छथिन। यानी प्यार भऽ गेलै दुनू आदमी के। हाँ। तैयो कह गेलै खैला के मा दऽ दिया आय। नहीं बाबू, नहीं। ये तोरा खिया तो पिया तब क्या रे? आय, खिया तो पिया तब क्या? 75,000 रुपया, 8 आना सोना आ तेकर बाद जे है गोलमर गाड़ी के बात भेल रहे, ये सब कहाँ हो आय? तऽ नहीं देलकै तऽ आब हम की करिए? देख, मार डंटा से चोटिया देबा तोरा। आय, यह दिन देखे खातिर तोरा हम जे पायल पर के जवान करिया रे। कते हमरा मन में अरमान रहे जे बेटा के धूमधाम से बियाह शादी करब, दूगो दान दहेज भेटत, आ से तू मिठी मिला के चलि अयला। अहाँके दिमाग नहीं है जे खाली हाथ धमधमा के चलि एलियै? केहन बात करै छथिन बाबूजी? जते हमर बाबूजी सकलन तऽ ओते तऽ देबे केलखिन। अभी मंगथिन जे 50,000 रुपया चाहे एक बार सोना, तऽ हमर बाबूके पास रहतै तब ने देतन। देखियौ देखियौ रे, सुखो तकबै अहाँ आ खर्चा बर्चा नहि करबै तऽ केना बसबै अहाँ से घर? बाबूजी, ओ सब तऽ ठीक छै, लेकिन रहला पर ना कोई दै छै। छोड़ा ना बाबू, छोड़ा ना, हटावा ना गप के, हटावा। अच्छा ना, ई सब तोर किरदान हौ, बुझला कि नहि? तोरा ढीला से जे है हमर जे है समझी आ समझिनी जे लूज भऽ गेलै आ पाइ पूरा नहि पेमेंट कऽ पेलक। अहाँ प्रेशर किया नहि देलियै जे माय दऽ दी, दऽ दी? बाबूजी, हम जानै छियै हमर माय बाप कते मजबूर छै। हमरा बाद अभी तऽ हमर चारि चारि गो बहिन कुमार छै आ तीन गो के भऽ गेलै, आठ बहिन छियै। आ ई बकरियो देलक हन जे झर्री बकरी आय? नहि बाबूजी। क्या बियान के है ई? ई पहिलौटे छै। पहिलौट है? हाँ, निमन जरा के सात गो के बच्चा दै छै। रुक ना, देखा दाँतल है कि नहीं। देखियौ देखियौ, दाँतो नहीं साफ है एकर। कोन कोलगेट से एकरा मुंह धोइ छियै आय? दाँत किया नहीं एकर साफ है? हौ बाबू। की है रे? उ दतमनि करे वाला आदमी है, हाँ? दतमनि? अरे तू मुंह साफ करै छै कि नहीं करै छै? हम मुंह साफ करै छी, कहै छी कनिया मुंह नहीं साफ करै। समझी से पहिले हमरा बतिया दे की बात भेल रहै आ की बात भऽ गेलै। 72 72 377 882। हाँ हाँ, चौरापट्टी वाला बजै छी नाखून समझी। बात हाथ भऽ गेल, बुझली कि ना बुझली? अहाँ से जे बात हमरा भेल रहै से बात बड़ा नीक भेलियै। अहाँ 75,000 रुपैआ हम कहने रही, 8 आना सोना आ गोलम्बर गाड़ी रहै, सेहो बात भेल। छोड़ा ना बाबू, अब बात हटावा ना तू। ये शर्मा बजबन छोटिया ने उतरा हंसी बात भांगे नहीं। आ यहाँ बेशर्मा निर्लज्जा, अहाँ के कनिको विचार भेलै जे ई सामान किया आनि देलियै? ई झरनी पाठी अहाँ पठा देलियै हन, एकरा से की होना जोना होतै? हम्म? देखू, कोई कीमत में यहाँ के बेटी के अपना घर में नहीं रहे देव। अहाँ का आ फौरन यहाँ चला जाओ। हैं हैं, मोटा उठा उठा यहाँ से आ जल्दी रिटर्न कर। बाबू, जाय दहक न। काट दो। नया मोबाइल ना बात करेला, हम मोबाइल बाबू से बात करै छी। कथी? नया कन्या के कदला तू बाहर में रखने जा गाय, गांव घर के लोग सब देखते तो मानो बाप का फोन बतियाओ। हेलो, हाँ बाबू, हैया देखै छौ बुढ़वा गेट पर खड़े, नहीं अंदर जाय दैया। देख, कहि देलक ना आब ले। की कहलू? ठीक छै, हम करै छियै फोन। देखै छियै कनी देर, अगर नहि मानतै ने, सीधा उंगलीसँ नहि घी निकलै छै ने तऽ उंगलीके टेढ़ा करही पड़ै छै। तभी हम देखै छियै कि कहाँ तक जाइ छै, की सब करै छै, तकर बाद हम सबक सीखेबै। हाय, की कहै छल अहाँके बाप? की कहै छल? कहै छल जे कहै समझी जीके जे जाय देथिन। ए, बाँसी उतार देबै, पंचायत बैठा देबै। बाबू। आँय, ओतऽ मुखिया सरपंच जे है आ समिति के बैठा कऽ जे पूरा निचोड़ फैसला निकालबै। बाबू। हम्म? थोड़ा ना कदला पंचायती। ए शर्मा, बजबे तऽ हमरा से बुरा कोई नहीं होता। सब जनक सबके जड़ तू छे। बाबू। ना महिला से तालमेल पहले से रखती ही आ ना हमरा जे है अथी में कमी होय दहेज बाबूजी में। ओ तऽ आब सब जगह के रीति रिवाज चलि गेलैया, शादी लगै छै आ लड़का लड़की मोबाइल से पहले बतियाए से लगै छै। फुसुर फुसुर बतिया कऽ आ भेलू के खराब कर लेला आ दहेज के कमा लेला। हैं? और अंदर जाय दहक ना, कोई देखता किया तो की बतियाली पहले से? बाबूजी। जो अगर बाप पाई नहीं देलकै। अब जे भऽ गेलै से भऽ गेलै ने, अब ओहि बात के तू आनै छ बीतल जाय बात के देथिन तू कि नहि जाय खोजने छ देथिन से बात। हमरा कहथिन खाली। कथी? अंदर हमरा जाय देथिन घर में कि नहि जाय देथिन? हरगिज नहीं। नहि जाय देथिन? हरगिज नहीं, हम एके बाप के बेटा छी। तऽ मतलब की चाहै छथिन कि हम कहाँ जइए? कहाँ एतऽ से रिटर्न भऽ कऽ एहि सरलैया पाठी के लऽ कऽ जाओ अपन नैहरा। नैहरा हम कोना चलि जइए? हाँ। जब हम नैहरा से विदा भऽ कऽ हम आबि गेल छी तऽ चाहे कुछ भी भऽ जाए, हमर जान किया नहि चलि जाए, लेकिन एतऽ से हम नैहरा नहि जा सकलियै बाबूजी। ओ नहि जा सकलियै। तऽ एहि घर में जब रहबै, यहाँ के बाबू कमा कऽ धऽ गेल है आँय? अरे बाबूजी, हिनकर बेटा के से हम बियाह कऽ कलिहन ने, थोड़ी ना हम इधर उधर से भाई कलिहन। अच्छा आय बाबू संगे जाके औता जो एतऽ से, बुझला कि नहीं? आ नहीं बाबू के छोड़बे तब घर में रह देबौ। जा। की बाजे जब तू आय? तऽ नहि जाय देथिन बाबूजी? ना। की बाज रहल ठीक छ? छै। हरगिज बाबू के छोड़ आब दिया। भी हम देखाबै छियनि बाबू के बहुत भऽ हरगिज गेल। नहीं। छोड़ दिया। कथी? दुआरे लोक बियाह करे हाँ। कथी देखेबै यहाँ, कथी देखेबै? हेलो। केकरा फोन करै? अब सुना न ककरा कह। हाँ दरोगा साहब। हाँ हाँ। रुकथिन बाबूजी। ए ए, रुक, ई की कहि रहल छी? ई की कह रहल छी? दरोगा के फोन लगा देलकै रे। हमर लगेतै बाबूजी नहि। कहलखिन हन कि अगर नहि जाय देतौ बुढ़बा तऽ हम खुद पुलिस लगाबै छी, ठीक ना? हाँ, अब तू लड़त रह, कोर्ट कचहरी के चक्कर में तू रह, अब रह। बात थाना तक चलि गेलै। जतऽ ना। एहन काज नहि करू कन्या। कोना नहि करबै बाबूजी? ओ तऽ हम जे है अभ्यास में यहाँ कह दे कोनो बात कहि देलियै, लेकिन दरोगा पुलिस के किया यहाँ फोन कऽ देलियै हैं? बाबूजी, आइ हमरा बापके पास नहि छल तऽ नहि हिनका नहि किछु दऽ पेलखिन। आइ हमरा जे बेटी जकाँ नहि मानथिन तऽ फिर हम काल्हि हिनका बाप जकाँ कोना मानबै? अरे रिश्ता दोनो तरफसँ होइ छै बाबूजी। से तऽ ठीके कहै छियै, पुतहुके बेटी नहि नहि मानबै तऽ पुतहु केना हमरा बाप नहि तऽ मानतै? बौआ। आब तोरा अकिल खुलल। ठीके कहला अरे, हम तऽ जे है खानाके चक्करमे नॉर्मल भऽ गेलियौ, नहि तऽ हम तऽ पानि पिया दितियै। कथी पानि पियब हम? हाँ। खाली दहेज कनिया। ला लालच रहता जखन तक। नहीं कोई दिक्कत है, जाओ जाओ अंगना में जाओ जाओ। आओ बउआ हमरा चौकी जे चौकी सब पर छोड़ दियौ सुतल ना। छलियै से पर ओछाइन कऽ ओ लिअ। सब बाबू लऽ एतै, बकरी लऽ चलू। बुझे रे? हाँ बाबू बुझि गेलियै। वएह चौकी पर ओछाइन कऽ दिहन। आइ खटिया जान लिअ, एहि पर तू सुति रही। हाँ हाँ, हम बाहर में खटिया पर सुति चल रह। ना, कोन घर में सुतल हमरा देखा दे। धीरे धीरे से मेरे जिंदगी में आना, तुमको से घर आज है जाना। देखलिए सब्सक्राइबर बाबू, मामला के जे आपस में नहीं सलटतियै तऽ थाना कोर्ट में जे है बात चलि जैतै, बुझली कि नहि? ई सब मामला बहुत खराब होइ है। आइ काल्हिके युगमे जे लोक लेनो देनो करै छै तऽ थोड़ा छिपा कऽ, बुझली कि नहि, हल्ला कऽ कऽ नहि करै है। आइ तक कनिको नहि रोकि, कनिके नहि ओकरा रोकतियै, अपना पुतहुके धराक दही दरोगा चलि अयतै। ताहि दुआरे अपन बातके जे है अन्दरमे घटोरि कऽ बातके खतम कऽ देलियै, बुझली कि नहि? नहि तऽ थानामे बड़ मारि मारैए, बुझली? एक बेर धरायल रहियै, भांग जे पीस कऽ बेचैत रहियै ताहि वलामे। ओहि दिन से कान पकड़ने छी हम जे दोबारा पुलिसके चक्करमे नहि फंसब। बड़ डर होइए, बुझली? चलू हटाउ। अरे रे रे रे, जाय कतऽ छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल यऽ मिथिला कॉमेडी सेंटर, तकरा लाइक कऽ लिअ, सब्सक्राइब कऽ लिअ और बेल आइकन जरूर एकटा दबाएब ताकि हमर कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके, बुझलहुँ?